नमस्ते साथी सब, हम सुमित दस दिल में अहाँ सबके स्वागत करै छी। 2016 में एकटा बीमारी दुनिया भरि में हाहाकार मचेने छल, कोविड कोरोना। लेकिन ओहि साथे एकटा आरो बैक्टीरियल बीमारी दुनिया भरि में फैललै, ओहि सबसँ अहाँ सब भली भांति परिचित हैब, टिक टॉक फॉर्मर म्यूजिकली। India banned the use of TikTok in their country in 2020. New Zealand has banned the Canada, banned the United Kingdom has banned it. Belgium banned the TikTok. The European Union banned the installation of TikTok on government devices. Online frenzies, you might know them as well. They're posts on social media that encourage disruption and disorder in the real world. And now a BBC investigation has found that they're being driven by the social media app TikTok. Like everybody else on TikTok, I'm obsessed with this Idaho murder case. What connects false accusations of murder in the US? आब भगवान दयासँ कोविड तऽ चलि गेल, लेकिन ओहि समयमे आदमी सबके मन मस्तिष्क आ मोबाइल सबमे घर कऽ लेने ई टिकटॉक अखन तक नहि, जहाँ तक कि एकर प्रख्याति बढ़ैते देखल जा रहल छै। आइके अपन ई वीडियो जानकारी वाला, मैसेज वाला रहत, लेकिन अपन दोसर वीडियो सबसँ अलग अंदाजमे, मजाक के अंदाजमे। तऽ बनल रहब अंत तक। आ चलू बुझै छी, नहि नहि नहि, पहिले डिस्क्लेमर सुनि लिअ। ई वीडियो बस एजुकेशन आ एंटरटेनमेंट पर्पस लागि बनायल गेल छै। एहिमे के जोक अथवा चुटकुला सबके सीरियसली अथवा गंभीर रूप में नहि लेब। एहिमे देखायल गेल जीव सबके कोनो प्रकार के हानि नहि पहुंचायल गेल छै। अहूँ सब पहुंचाबऽ के कोशिश नहि करू। वीडियो पूरा देखी आ तैयो कोनो बात मन पर लागि गेल तऽ डिस्क्लेमर फेर से देखू। धन्यवाद। तऽ सुनि लेली डिस्क्लेमर, आब चलू बुझै छी ई बीमारी के सिम्टम सब नेपाल में। इंडिया आ यूएस तऽ लात मारि के भगा देलकै, आब टिकटॉक के बात हेतै आ टिकटॉक स्टार सबके बात नहि होतै, तेना भऽ नहि सकै। टिकटॉक स्टार मतलब कि टिकटॉक के सबसे टॉप मोस्ट इन्फ्लुएंशियल आदमी सब, यानी कि सबसे प्रभावशाली आदमी सब, जकरा हजारों लाखों के मात्रा में आदमी सब फॉलो करैत रहे। आब जाहिर सा बात छै, जकरा फॉलो करतै, जकरा देखतै, ओकरेसँ ने सीखतै। लेकिन एतऽके टिकटॉक स्टार सबके कंटेंट देखबै तऽ आहा, आँखिमे आंसू चलि आयत खूनके। कंटेंट जहाँ तक कि ठीक ठाक बनबै छै, सबके अपन अपन चॉइस छै, कंटेंट बारेमे नहि कहू कहक चाही। आब जकरा जे बढ़िआँ लगै छै से देखै छै, से करै छै। कैमरामैन जल्दी फोकस करू, कैमरामैन जल्दी फोकस करो। आब लेकिन तैयो यदि अहाँके हजारों लाखोंमे फॉलोअर ये तऽ अहाँके अपन ऑडियंस पर किछो दायित्व बने। अहाँ जे कंटेंट बनबै छियै, वीडियो बनबै छियै, ओ सबके प्रभावित करतै, इफेक्ट करतै। आब टिकटॉक पर बस एडल्ट ऑडियंस नहि छै, आब बच्चा बच्चाके हाथमे मोबाइल आ घरमे इंटरनेट भऽ गेल छै। तऽ अहाँके कंटेंट ओ बच्चा पर की असर करतै ताहि पर कनि ध्यान देबऽ पड़लै। अच्छा हाँ ठीक छै, अहाँ सब इंटरटेनमेंट लागी वीडियो बनबै छियै, लेकिन टिकटॉक पर एगो आरो ऑप्शन देल गेल रहै छै लाइवके, हरेक सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर देल गेल रहै छै। ओकर मेन यूज छै सब कंटेंट क्रिएटर अपन ऑडियंस साथे कनेक्ट कऽ सकैए, जुड़ि सकैए। लेकिन टिकटॉकके लाइव पर देखबै तऽ किछु अलगे नाटक चलैत रहै छै। अब सबैजना गाजे, अब आफ्नै बडी गाजे, सबैले हरेकजना साथी सबैले भने, राइडर सबैले कतिजना सेयर पनि गर्दै जाने। मेरो 8000 फलोइङको टप्पा जाने, सबैले 25 जन गर्ने। हरेकले गाजे, गणेश भन्ने आइडिया सबैले फलो गर्ने, समिताको टप्पामा पनि जाने है। 8000 फलोइङको टप्पा जाने, सबैले 25 जन गर्ने है। ओके ल, सबैजना साथी सबैले भनिरहेको छ है। अब एकचोटि ल है, सबैजना गाजे, यो मिस इङ्ल्यान्ड भन्ने आइडी छ नि, यो आइडी, यो आइडीको गाजे हो है। पाँचौँ र छैठौँ भिडियो मन पर्दैन गाज, पाँचौँ र छैठौँ भिडियोमा जाने, वान वान कमेन्ट गर्ने ल। मिस इङ्ल्यान्डलाई सबैले फलो गर्ने, मिस इङ्ल्यान्डको पाँचौँ र छैठौँ भिडियोमा जाने सबैले। आब कते गोटा कहतै रे वाह, तू ठीक है, तोरा औकात कथी हो, उ सब अपन फॉलोअर बढ़ावे लागी करे। अच्छा ठीक, फॉलोअर बढ़ावे लागी करे, ई तऽ कोनो क्राइम नहि भेलै, एहिमे कोनो खराबी नहि छै। ओ सब कमाइ छै, ओ सब जेना होइ छै अपन अर्निंग करै छै। तऽ आब चलू बुझै छी नेपालमे टिकटॉकसँ भेल क्राइम सब, जे सब रिपोर्टेड छै, अनरिपोर्टेड तऽ कते हेतै कते नहि। तऽ काठमाण्डू पुलिस अनुसार टिकटॉक पर जे सबसँ बेसी फैला पड़ल छै से छै गैम्बलिंग, सट्टेबाजी। आदमी सब लाइव में बैस कऽ ऑनलाइन ताश खेलै छै आ ओहि पर व्यूअर सब सट्टा लगा सकैए। पुलिस के कथन अनुसार एकरा सबके करनाइ बहुत ज्यादा मुश्किल छै, कैलाकि टिकटॉक पर फेक अकाउंट बनेनाइ कोनो रॉकेट साइंस नहि छै। जनवरी 10 सँ जनवरी 17 के बीच में 4टा आदमी इहे सट्टेबाजी करैत में पकड़ायल छै। इहे 4टा आदमी 10 दिन के भीतर में ऑनलाइन वॉलेट सबके द्वारा 5 लाख से बेसी के ट्रांजैक्शन केने छै। ई फर्स्ट केस छलैए जाहिमे आरोपी सब पकड़ायल छलैए। ई बात आउट भेला के बाद पुलिस सबके इमरजेंसी नंबर पर धराधर फोन आबऽ लगलै, नॉर्मल पब्लिक सबके और एहन इंसिडेंट सबके कंप्लेन करऽ लागी। पुलिस अनुसार एकरा सबके आईडी सेहो नहि बैन कऽ सकै छी, कैलाकि टिकटॉक के डायरेक्ट एडमिनिस्ट्रेशन सर्विस नेपालमे कतहु छेबे नहि करे आ नेपालके साइबर लॉ ओते तगड़ा नहि छै। इहे कारण सबसँ इंडिया यूएस सब ई ऐपके बैन कऽ के बैसल छै। एहन आरो 2-3 टा केस सब भेल छै, लेकिन आइके लागि एतबे रह दै छी। साथी सब, कमेंटमे अपन राय जरूर छोड़ि देब कि टिकटॉकके नेपालमे बैन करक चाही कि नहि करक चाही। इस सीरीजके यदि पार्ट 2 सेहो चाही तऽ कमेंट करब, जाहिमे डिस्कस करब टिकटॉक के अपन लाइफ सब पर, नेपाल के सिटीजन के लाइफ सब पर की इफेक्ट पड़ि रहल छै। ताबे तक लागि धन्यवाद। अहाँ ई वीडियो कनि अलग छल, तऽ एहन टाइपमे यदि आरो वीडियो चाहै छी तऽ कमेंट जरूर करब। हँसैत रहू। धन्यवाद।